टी डब्ल्यू आर इंडिया के माध्यम से प्रस्तुत आशक इजोत में अहाँ सब लोगों के स्वागत कर रहल छी। यह कार्यक्रम सब लोगों के लेल अछि जे नाना प्रकार के बा तरह तरह के विपत्ति, उलझन आ अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति से भटक गेलहुँ अछि आ हुनक नहीं मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबल में जीवन के ज्योति के दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँ सँ मार्गदर्शन करै छथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर भाई बहिन, ई कथा बड रुचिकर आ बड प्रेरणादायक सेहो थिक कि हमरा सब परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ रहल छी। दुनियाक लोक सब अपन अपन काज में लागल छथि, मुदा हमरा सब परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब व्यवस्था विवरणक पोथी तकर 23 अध्याय आ 24 अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। हमरा सब अखन ओहि तरहक युग में जिंदगी बिता रहलहुँ हेँ जतऽ भाषाक गरिमाक ऊपर प्रयास बड कम अछि, अर्थात हमरा सब बड अभद्र भाषा के प्रयोग करैत छी। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि हमरा सबक भाषा अखन अतेक अभद्र भऽ गेल अछि कि भाषाक कारणे हमरा सब बड़ छोटक सेहो भेदभाव भुला गेलहुँ हेँ। भाषाक प्रयोगक जेना हमरा सब भुला गेलहुँ हेँ, एहि तरहक बात देख रहल छी, मुदा ई बातक तऽ अहाँ सब नहि मानैत होइब, किएक तऽ हमरा सब जहन भाषाके कथा करलहुँ हेँ तहन भाषाके रुचिकर बनौनाइ आ तकर मर्यादाके रखनाइ, ई दुनू बातक हमरा लोकनि देखैत छी। ओहि कालमे, पुरना नियमक कालमे हमरा लोकनि देखैत छी कि धर्म सभाक सदस्यताक लेल एहि बातक ज्ञान बड़ जरूरी रहनि। जेकर अंग भंग हुएक ओ प्रभुक सभामे नहि आबैक। एहिठाम बड़ स्पष्ट आज्ञा छलैक कि जेकर अंग भंग छनि ओ प्रभुक सभामे नहि आबैक। ई तऽ एकटा बड विचित्र व्यवस्था छल जकरा सामान्य रूपेँ स्वीकार करनाइ बड मुश्किल छलैक। एहि तरहक व्यवस्थासँ जहन ओ अस्वीकार करैत छथि तहन हमरा सब देखैत छी जे मध्यकालमे यूरोपमे सेहो आ एशियामे सेहो आ एशियाके भूमध्य सागरक इलाकामे सेहो एहि बातक जोर पकड़ैत अछि। हमर भाई बहिन, हमरा सब जाहि भाषाक प्रयोग करैत छी ओहि भाषाक प्रयोग खूब रुचिकर रीतिसँ जँ करी आ तकर पवित्रताके दिस जँ ध्यान दी तऽ बड नीक रहत। एहिठाम प्रभु परमेश्वर सामाजिक व्यवस्थाक दिस सेहो हमरा सभक ध्यान लऽ जा रहल छथि। पद 2 में एना बतौने छथिन, केओ कुकर्मसँ जन्मल प्रभुक सभामे नहि आबि सकैत अछि। एतबे नहि, ओकर 10 पीढ़ी धरि केओ प्रभुक सभामे नहि आबि सकैत छथि। एहिठाम ओहि तरहक लोकक विषयमे बतायल गेल छैक जे कुकर्मसँ जन्म लेने छथि, तहन हुनका प्रभुक सभामे आबैके लेल मनाही छनि। मनाहिए नहि छनि, मुदा हुनक 10 पीढ़ी धरि मनाही कयल गेल छनि। एहिठाम प्रभु परमेश्वरक हम ओहि पवित्रताक दिस ध्यान दैत छी जे पवित्रता आजुक समाजक लेल बड़ जरूरी अछि। मानि लियौ कि हमरा सब ओहि तरहक लोक छी जे परमेश्वरक पवित्रताक ध्यान नहि राखैत छी, मुदा एहि बातक खाली एतबे जानैत छी प्रभु बाजने छथि तैं हमरा लोकनि कऽ रहल छी। हमर भाई बहिन, ई बात तत्परतामे नहि भेल, अर्थात अपना हृदयसँ कयल नहि गेल। तहन भाषाक प्रयोग कऽ कऽ अहाँ आजुक संदर्भमे एहि बातक बता सकलहुँ हेँ। तहन एकर अर्थ इएह भेल कि परमेश्वरक प्रेम आ हुनक कृपा आ करुणासँ अहाँ वंचित रहि सकलहुँ हेँ। तहन जे प्रभु के मेजक लग अहाँ ठाढ़ छी ओहिमे अहाँ सम्मिलित नहि भऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँक जिनगी अधर्मक अछि, अहाँ प्रभुक संगतिमे नहि आबि सकलहुँ हेँ। यह बात आजुओक दिन हमरा सब कलीसियामे सुनैत छी कि जँ अहाँ परमेश्वरक संगे छी आ खूब पवित्र जिंदगी बिता रहल छी तहने अहाँ परमेश्वरक मेजमे सम्मिलित भऽ सकलहुँ हेँ। खाली पानिसँ बपतिस्मा लेलासँ ई बात पूर्ण नहि होइत अछि, मुदा जँ अहाँक पवित्र जिंदगी नहि अछि तऽ एहि मेजमे अर्थात प्रभुक भोजमे अहाँ सम्मिलित नहि भऽ सकलहुँ हेँ। केओ अम्मोनी आ मोआबी प्रभुक सभामे नहि आबि सकैछ। ओकर 10 पीढ़ी धरि केओ प्रभुक सभामे नहि आबि सकैछ। एहिठाम बड स्पष्ट भाषामे एहि बातक बतायल गेल छैक। एकर कारण यैह थिक जे जहन अहाँ मिस्रसँ निकालल गेल छलहुँ हेँ तहन ओ सब अन्न जलक अहाँक सभक भेंट निकालि कऽ नहि देने रहथि, आर इहो जे ओ आरम्भमे देशक पातर नगरीक बोरक पुतक बिलामके अहाँक साप देबाक लेल लऽ गेल छलाह। अर्थात अहाँ एहिठाम देखैत छी कि पिता परमेश्वर बड न्यायी छथि, किएक तऽ ओ सब अर्थात अम्मोनी आ ओ सब कोशिश कयने छलाह कि बालामके लऽ कऽ इसराइली सभक हम साप दिया दियैक, मुदा बालाम हुनका सभक श्राप नहि देलनि, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि इसराइली सब परमेश्वरके चुनल प्रजा छथि आ हिनका ऊपर हम साप नहि दऽ सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ परमेश्वरक लोक छथि, दू तरहक लोकक देखैत छी, एकटा प्रभुक लोक आ एकटा एहन लोक जे परमेश्वरक लोक नहि थिकाह। मुदा एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वरक लोक वएह छथि जे प्रभुमे एहिठाम आबि कऽ स्वयंके बता रहल छथि। हमर भाय बहिन, अम्मोनीक सभामे आबयके आज्ञा नहि भेटलनि, किएक तऽ बिलाम दक्षिणाक देशमे हुनका लऽ गेल रहनि आ बिलामके लऽ जा कऽ हुनका साप दियाबयके कोशिश कयने छलाह। मुदा एहि द्वारा परमेश्वर हुनकासँ खिन्न भऽ गेल रहनि। मुदा कोनो एदोमीसँ घृणा नहि करब, किएक तऽ ओ अहाँक जात भाय छथि, आ कोनो मिस्रीसँ सेहो अहाँ घृणा नहि करब, किएक तऽ ओकर देशमे अहाँ परदेशी बनि कऽ छलहुँ हेँ। देखियौ, एहिठाम एकटा विचित्र बातक एहि 7 पदमे हमरा लोकनि देखैत छी। प्रभु एहिठाम कहैत छथि कि मुदा कोनो एदोमीसँ घृणा नहि करब, किएक तऽ ओ अहाँक जाति भाय छथि, आ कोनो मिस्रीसँ सेहो अहाँ घृणा नहि करब, किएक तऽ ओकर देशमे अहाँ परदेशी बनि कऽ छलहुँ हेँ। हमर भाय बहिन, एकठाम हमरा लोकनि देखैत छी कि एक गोटेसँ मिलैके आज्ञा प्रभु नहि दैत छथिन। एतबे नहि, हुनका सभक धर्मसभामे आबैके आज्ञा सेहो नहि दऽ रहल छथि। मुदा एहिठाम ओ कहैत छथि कि कोनो एदोमीसँ घृणा नहि करब आ नहि कोनो मिस्रीसँ घृणा करब। जेना हमरा लोकनि लैब व्यवस्थाक पोथीमे आ निर्गमनक पोथीमे देखलहुँ हेँ कि मिस्री सब हुनका संगे कतेक अन्याय कयने छलाह, मुदा एहिके बादो प्रभु परमेश्वर कहैत छथि कि हुनका सँ घृणा नहि राखब, किएक तऽ अहाँ सब ओहिठाम गुलाम छलहुँ हेँ। एहिठाम प्रभु एकटा बातक स्पष्ट कऽ रहल छथि कि प्रभु कोनो तरहक पापक साथ समझौता नहि कऽ सकैत छथि, मुदा प्रभु न्यायी छथि एहि बातक एहिठाम देखा रहल छथिन, तैं ओ अम्मोनीक संगे एहि तरहक व्यवहार करबाक आज्ञा देलनि। हमर भाय बहिन, सबके सृष्टिकर्ता तऽ परमेश्वरे छथि, एहिमे संदेह नहि थिक, मुदा ओ सब परमेश्वरक जानलाक बादो ई बात बुझैत रहथि कि इसराइली सब परमेश्वरक चुनल प्रजा छथि, मुदा एहिके बादो ओ सब हुनका विरुद्धमे काज करबाक लेल ठाढ़ भऽ गेल रहथि। किएक तऽ अहाँक प्रभु परमेश्वर अहाँक बचेबाक और अहाँक शत्रुक अहाँसँ हरेबाक लेल अहाँक छावनीक लग घुरैत रहलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर मनुख जातिके जिनका सुप्रेम राखैत छथि, बड प्रेम करैत छथि आ हुनका बचेबाक लेल हुनका संगमे रहैत छथिन। तैं अहाँक छावनी पवित्र रहबाक चाही। एना नहि भऽ जाइक जे ओ ओहि कोनो अशुद्ध वस्तुके देख कऽ ओ अहाँसँ मुख मोड़ लेक। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ 14 पदमे देख सकैत छी। पिता परमेश्वर एहिठाम बता रहल छथिन कि प्रभु परमेश्वर साफ सुथरा आ पवित्र लोकक पसंद करैत छथि आ जिनका मनमे पवित्र आत्मा छनि आ जिनक जिनगी पवित्र छनि तकरे संगे प्रभु कोनो ने कोनो तरहक संबंध राखैके इच्छा राखैत छथिन। प्रभुक संगतिमे जे लोक छथि एहि बातक अहाँ ओहि तरह नहि बाजि सकलहुँ हेँ। अर्थात परमेश्वरक महिमा आ हुनक संगति एहि बातक एहिठाम अभिव्यक्ति करैत अछि। इसराइली स्त्रीमे से केओ देवदासी नहि हुएक आ नहि इसराइलीमे सँ केओ पुरुष एहि तरहक बुरा काज करबाक हुएक। अहाँ कोनो तरहक कमाई जे बुराइसँ कमायल गेल हुएक तकरा कहियो प्रभु काजक लेल नहि आनब, किएक तऽ अहाँक प्रभु परमेश्वर सन्मुख दोनोके कमाई घृणित अछि। एहिठाम पिता परमेश्वर बता रहल छथि कि कोनो तरहक कमाई जे अहाँ बुराइसँ कमेलहुँ हेँ ओहिमे सँ एको भाग प्रभुके लेल नहि आनब। एहि बातक बड्ड कठिन आज्ञा ओ इसराइलीके दऽ देलनि, किएक तऽ कहलनि कि कोनो तरहक काज जे अहाँ बुराइसँ कऽ रहल छी आ तकरा प्रति किछु कमा रहल छी, मुदा ओहि तरहक कमाई प्रभुके लग नहि आनबैक, किएक तऽ दुनूसँ प्रभुके घृणा अछि। ओहि दोनो लोकक संग जँ अहाँ बनल रहब तऽ अहाँ कहियो परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि पायब। एहिठाम हमरा लोकनि भाषाके स्पष्टताके देखैत छी कि प्रभु कतेक स्पष्ट भाषामे अपन लोकक एहि बातक आज्ञा दऽ रहल छथि। मनुख जातिके सर्वांगीण विकासक हेतु जे काज परमेश्वर एहिठाम करैत छथि ओहि सबटा बातक एहिठाम प्रगटीकरण होइत हमरा लोकनि देखैत छी। अपन कोनो जात भाइके ब्याजक ऊपर ऋण नहि देब, कोनो तरहक वस्तु हुनका एहि तरह नहि दऽ देबनि। अहाँ परदेशीके तऽ ब्याज पर ऋण दऽ सकलहुँ हेँ, मुदा अपन भाइके संग एहि तरहक व्यवहार नहि करब। एहिठाम पिता परमेश्वर एकटा बातक आर स्पष्टीकरण करैत छथि कि अपन भाइसँ अहाँ ऋण तऽ हुनका दऽ सकलहुँ हेँ, मुदा ओहि ऋणसँ कोनो तरहक ब्याज हुनकासँ नहि लेब। ई बात प्रभुके पसन्द नहि छनि। तैँ जाहि देशक अधिकारी भऽ कऽ अहाँ जा रहलहुँ हेँ ओतऽ जाहि काजक लेल अहाँके हम पठा रहल छी वएह काज अहाँ ओतऽ करैत रहब। अहाँके प्रभु परमेश्वर अहाँके आशीष दैक। एहि बातक अहाँ 19 आ 20 पदमे पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। तैँ जाहि देशक अधिकारी भऽ कऽ अहाँ जा रहलहुँ हेँ ओतऽ जाहि काजक अहाँ अपन हाथक सँ करबैक, जाहि बातक अधिकार प्रभु अहाँके देने छथि वएह सबटा बातक प्रभु इसराइली लोकके बता रहल छथिन। मान लियौ जँ अहाँ कोनो परिस्थितिमे पड़ि कऽ इजरायलीके ऋण दऽ चुकलहुँ हेँ तकर मतलब ई नहि भेलै कि तकरा बदलामे अहाँ हुनका वसूली करबनि आ तकरासँ अहाँ कोनो तरहक ब्याज लेबनि। एहि तरहक बात प्रभुके पसन्द नहि छनि। एहि तरह प्रभु परमेश्वर सामाजिक कानूनक सेहो व्यवस्थित कऽ रहल छथि, जाहिसँ सम्पूर्ण इसराइली समाज व्यवस्थित भऽ कऽ लोकक सन्मुखमे आबैक। ई बात प्रभुक रहनि। आजुओक संदर्भमे ई बात ओतबे कारगर थिक। जँ अहाँ केकरो दोसराके जे हुनक खेत छनि तकरामे सँ हुनकासँ बिनु पुछनहिए जँ अहाँ किछु काटि लैत छी तकरो विषयमे प्रभु परमेश्वर कहैत छथि कि ई बात नीक नहि थिक। भऽ सकैछ कि ओहिमे एहन कोनो वस्तु लागल होइक जाहि बातक देख कऽ अहाँके ललसा बढ़ि गेल, लालच भऽ गेल, मुदा हुनका बिनु पुछनहिए हुनक अनुमतिक बिनु ओहि वस्तुके अहाँ तोड़ि कऽ नहि लऽ जायब आ नहि खायब। हमर भाइ बहिन, एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर इसराइलीके व्यवस्थित जिंदगीके दिस बड्ड गंभीरतासँ विचार करैत छथि आ ओहि तरहक व्यवस्था दऽ रहल छथि जे आजुओके समाजक लेल बड्ड जरूरी थिक। जँ अहाँ केकरो दोसराके ठाढ़ खेत जायब तऽ अहाँ हाथसँ बाल तोड़ि सकलहुँ हेँ, मुदा केकरो दोसराके खेत पर हँसिया नहि लगायब। एहिठाम पिता परमेश्वर बड्ड नीकसँ बाजि रहल छथि। मान लियौ ओहि खेत दऽ कऽ जँ अहाँ गुजरि रहल छी तऽ ओहि खेतक किछु वस्तु एहन जँ अछि तकरा अहाँ तोड़ि कऽ खा सकलहुँ हेँ, मुदा तकरा अहाँ काटि कऽ नहि आनि सकलहुँ हेँ। अर्थात एहिठाम पिता परमेश्वर मनुख जातिके ओहि प्रवृत्तिके दिस ध्यान दियाबैत छथि जे मनुख जातिमे कमजोरी छनि। अर्थात प्रभु परमेश्वर हमर कमजोरीके, हमर समस्त आयामके जानैत छथि जाहि आयाममे हमरा लोकनि जीवित रहैत छी। यैह विधान प्रभु परमेश्वरक छनि आ यैह महिमा हुनक छनि जाहिमे हमरा लोकनि आजुक दिन धरि छी। अध्याय 24 मे हमरा लोकनि देखैत छी जे तलाकक सम्बन्धमे किछु महत्वपूर्ण प्रभाग आ तकर विषयमे बतायल गेल छैक। जेना प्रभु यीशु मसीह बाजने रहथि कि अहाँक हठी स्वभावक कारणे मूसाके एहि तरहक व्यवस्था अहाँ सभक लेल दिअ पड़लनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि इजरायली समाज कतौ कतौ कोनो ने कोनो एहि तरहक व्यवस्थामे बान्हल रहथि जाहिसँ ओ परमेश्वरक विरुद्धमे नहि जाइक। यैह सोचि कऽ मूसा अपन व्यवस्थाके हुनका सभक लेल दऽ रहल छथि। मुदा एहिके बादो हमरा सब देखैत छी कि हुनका सभक मध्यमे तरह तरह के बात छनि जे प्रभुके दृष्टिमे नीक नहि अछि। अर्थात आरम्भसँ लऽ कऽ अखन धरि मनुख जातिमे एहि तरहक स्वभाव व्याप्त छैक। तहन अहाँ अदनो कोनो बातक लऽ कऽ हमरा लोकनि झगड़ा करैत रहैत छी, किएक तऽ हमरा सभक स्वभाव ओहि तरहक अछि। जँ कोनो पुरुष कोनो स्त्रीके बियाह लेक आ तकरा बाद ओकरामे किछु लज्जाक बातक पाबैक, तकरासँ अप्रसन्न भऽ जाइक, तऽ ओ तकरा लेल त्यागक पाती लिख कऽ ओकरा हाथमे दऽ कऽ अपन घरसँ निकालि दैक। जहन ओ आओर घरसँ निकालैक तहन ओ दोसर पुरुषक भऽ जा सकैछ। मुदा जँ ओहि दोसरो पुरुषके अप्रिय लागैक आर ओ तकरो त्यागक पाती दऽ कऽ लिख कऽ हुनका हाथमे थमा दैक, अपन घरसँ निकालि दैक, बा ओ दोसर पुरुषक जे अपन स्त्रीके बड्ड राखने छलाह जँ मन भरि जाइक तऽ एहि रीतिसँ ओकरो एहिठामसँ निकालि दैक। एहि बातक विषयमे प्रभु यीशु मसीह बड्ड स्पष्ट जकाँ नवा नेमाके पोथीमे बाजने छथि। प्रभु यीशु मसीह कहैत छथिन कि एहि तरहक व्यवस्था आ नियम मूसाके जानि बुझि कऽ नहि, मुदा अहाँक स्वभावक कारणे बनाबऽ पड़लनि, किएक तऽ अहाँ सब बड्ड हठी भऽ गेल छलहुँ हेँ। मुदा परमेश्वर अहाँके एहि द्वारा मदद करैत छलाह, किएक तऽ ओ अहाँक पुरखाक संगे शपथ बहुत पहिनहिए खा चुकल रहथि। हमर भाय बहिन, हमरा सब कहियो कहियो परमेश्वरक प्रेमके अदना बुझि कऽ, अदलाह बुझि कऽ हुनका अपनासँ अलग कऽ दैत छियनि, अर्थात हुनक प्रेमक। तैँ हमरा सब तकलीफमे पड़ैत छी। यैह बात हुनको सभक जिनगीमे रहनि। किएक तऽ प्रभु परमेश्वर मनुख जातिके स्त्री आ पुरुष बना कऽ बनौलखिन, सृष्टि कयलखिन, तैँ स्त्री आ पुरुष दोनोके एके ठाम रहबाक आज्ञा देबल गेल छैक, जाहि बातक विषयमे हमरा लोकनि पहिल पोथीमे अध्ययन कऽ चुकल छी। हमर भाय बहिन, तैँ व्यवस्था विवरणक पोथीमे एहि बातक फेर एक बेर आओर दोहरियावल जा रहल अछि, जाहिसँ हमरा लोकनि एहि बातक बुझि सकी। अब अहाँके मोनमे तरह तरहके सवाल उठैत होइत जे प्रभुके सन्मुखमे एहि तरहक परिस्थिति कोना के आबि गेलैक। हमर भाय बहिन, पिता परमेश्वर चाहैत रहथिन कि मनुख जाति खूब व्यवस्थित भऽ कऽ अपन जिनगीके बिताबैक, तैँ ओ आजुओके संसारमे ओहि बातक देखैत छथि कि हमरा सब हुनक परिस्थितिमे रही। मुदा ओहि पुरुषक एहि तरहक बात ओ बता देलनि। जँ अहाँ अपवित्र जिनगी बिता रहल छी, अहाँ किएक नहि पुरुष रहू वा स्त्री, परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ अहाँ दुनूके हुअ पड़त। किएक तऽ परमेश्वर केकरो मुख देख कऽ नहि, मुदा अहाँके हृदयके देख कऽ न्याय करताह जे अहाँ कोन तरहके हृदयके लोक छी, अहाँ पापी छी कि धर्मी। अर्थात अहाँ जँ पाप कयनहियो छी आ तकरा मानि नेने छी तऽ परमेश्वर अहाँके माफी देबाक लेल तैयार छथि। तहन अहाँ ओहि फाटकमे प्रवेश पाबि सकलहुँ हेँ जतऽ परमेश्वरक लोक रहैत छथि। एहिठाम एकटा परिधिके बतायल गेल छैक, एकटा सीमानाके बतायल गेल छैक, जाहि सीमानामे परमेश्वरक लोक रहैत रहए। हमर भाय बहिन, परमेश्वरक लोकक लेल एकटा सीमाना पिता परमेश्वर बना देने छथिन। हमरा सबके ओहि सीमानाक अन्दरमे रहबाक अछि। ओहि सीमानाके तोड़ि कऽ आगाँ जयबाक जरूरत नहि थिक। प्रभु यीशु मसीह कहैत छथि जे हुनका सभक अर्थात मूसाके एहि तरहक व्यवस्था बनाबैके लेल आज्ञा दिअ पड़लनि, कारणे ओ सब अपन हृदयमे बड कठोर भऽ गेल छलाह। आ जे पुरुष हालांकि एहि बातक बुझैत छथि, ओ एहि बातक मानैत छथिन कि प्रभुके जरूर ई बात हुनक हठी स्वभावक कारणे बनाबऽ पड़लनि। सेनाक संगे जँ अहाँ रहैत छी, अर्थात जँ अहाँ परमेश्वरक लोकक संगे रहैत छी, तऽ एहि काजक अहाँ नहि करब, किएक तऽ प्रभुक ई बात पसन्द नहि छनि। अपन अहाँ जतऽ रहैत छी खूब स्वतंत्रताक साथ अपन मुकाममे रहू, यैह प्रभुक इच्छा छनि। मुदा दोसर इच्छा सेहो प्रभुक छनि कि अहाँ हुनकामे बनल रहू आ हुनक पवित्र इच्छाके अपना जिनगीमे पूरा करैत रहू। हमर भाई बहिन, जँ एहि तरहक पवित्र इच्छा अहूँके अछि तऽ अहूँ परमेश्वरक खूब नीकसँ बुझि कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। तकरा बादे अहाँ एहि बातक आगू आनि कऽ राखि सकलहुँ हेँ कि प्रभु अहाँक संगे छथि। अर्थात केओ अपना मनसँ जँ कली बाजि देत कि प्रभु हमरा संगे छथि तऽ खाली मुखसँ बजला टा सँ नहि होइत। इएह बात प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि हमरा सभक एकटा पवित्र जिंदगी जीबाक जरूरत अछि। जँ नहि जियब तऽ परमेश्वर कहियो हमरा सभक पसंद नहि करताह। अपन बियाहल स्त्रीके प्रसन्न करैत रहैक। एहिठाम प्रभु यीशु मसीह एकटा आज्ञा दैत छथिन बा एक बात कहियो कि एकटा व्यवस्था दऽ रहल छथि कि जँ केकरो विवाह नव नव भेल छनि तऽ 1 बरख धरि ओ अपन पत्नीक संगे रहैक आ हुनका प्रसन्न करैत रहैक। हुनका युद्धमे जाबेके जायके कोनो जरूरत नहि छनि। एहिठाम एहि बातक 24म पदमे बतायल गेल छैक। तकरा बाद अहाँ एहि बातक व्यवस्था विवरणक पोथी तकर 24म अध्याय के 7 पदमे देख सकैत छी। प्रभु अपन घरक रक्षा युद्धक कालमे सेहो करैत छथि। एहिठाम ओहि कथाक ऊपर अवज्ञा कयल गेल छैक। हमर भाई बहिन, युद्धक कालमे जँ अहाँ बीचमे पड़ल छी तऽ अहाँक घरक रक्षा रखवाली करऽवला वएह छथि। मानि लियौ अहाँ प्रभुके काजमे निकलल छी तऽ अहाँक घरक रक्षा रखवाली परमेश्वरक हाथमे सौंपि कऽ आउ आ विश्वास करियौ कि प्रभु एहि घरक रक्षा रखवाली कऽ रहल छथि। हमर भाई बहिन, जँ केओ एहि घरके तोड़ैके कोशिश करत, अर्थात जँ केओ प्रभुके सीमानामे घुसैके जबरदस्ती कोशिश करता तो मारल जेता। एहिठाम ई बात बड स्पष्ट रूपमे बतायल गेल छैक। जँ केओ अपन इसराइली भाईके चोराबैत पकड़ल जायत तऽ एहि तरहक चोर मारल डाल जायल जायक। एहि तरहक बुराइके अपना बीचसँ दूर राखब। एहिठाम एहि तरह बतायल गेल छै कि जँ केओ अपन इसराइली भाई चोराबैत किछु पकड़ावल जायक तऽ एहि तरहक चोर मार डाल देवल जायक। एहि बातक एहिठाम बतावल गेल छैक। एहि तरहक बुराइ करऽवला अपना बीचमे जँ नहि रहैक तऽ बड बढ़िआँ। एहि बातक अहाँ 7म पदमे देख सकलहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वर एहि बातक अभिव्यक्ति करैत छथिन। अर्थात प्रभुके जे लोक छथि ओ बड नीक जिंदगी पसंद करैक, यैह प्रभुके इच्छा छनि। बड नीक अर्थ ई नहि भेल कि अहाँ खूब बड़का मुकाम बना कऽ रहू आ अनर्गले कोनो खर्च बरच करैत रहू, से नहि। अर्थात सबसँ बेसी ध्यान प्रभुके छनि कि अहाँके जिंदगी खूब पवित्र अछि। जँ अहाँ खूब पवित्रताके जिंदगी बिता रहल छी तऽ अहाँ कोनो परिस्थितिमे रहब, अहाँ आनन्दित रहब। यैह प्रभुक लोकके सबसँ पैघ चिन्ह थिक। प्रभुक लोकक सबसँ पैघ यैह चिन्ह अछि जे ओ बड्ड प्रसन्न रहैत छथि, परिस्थिति किएक नहि हुनका विपरीतमे रहनि। तहन दासत्वक जिंदगीमे जँ अहाँ पड़ल छी तऽ अहाँ प्रभुक शरणमे जँ छी तऽ अहाँ प्रसन्नचित्त रहब, एहिमे संदेह नहि थिक। तैं प्रभु कहैत छथि कि जे गरीबीके नहि बिसराउ आ व्यवस्थाक पोथीमे एहि बातक सेहो बतायल गेल छैक। हमर भाई बहिन, मान लियौ काल्हि अहाँ बड्ड गरीब छलहुँ हेँ आ परमेश्वर अहाँके ऊपर दया कयलथि, आजुक दिन अहाँ समृद्ध लोक छी, तऽ परमेश्वर एहिठाम बता रहल छथि कि अहाँ अपन गरीबीके नहि बिसरायब, कारणे अहाँके जे लोक छथि ओहि अवस्थामे पड़ल हुनका अहाँ मदद कऽ सकैत छी जतेक अहाँसँ भऽ सकैछ, आ एतबे नहि हुनका लेल अहाँ प्रार्थना सेहो कऽ सकलहुँ हेँ। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।